नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। 29 मार्च बेनीपट्टी के मोहम्मदपुर में भेल हत्याकांड के लगातार अपडेट मिथिला मिरर अहाँ सब तक पहुंचा रहल अछि। जाहि हत्याकांड में 6 गोटे पर ताबड़तोड़ गोली चलायल जाइ छनि, 5 गोटे के ओहिमे निधन होइ छनि और 1 गोटे एखनो पटना अस्पताल में अपन जिंदगी से लड़ि रहल छथि। ओहि क्रम में आइ हम सब पहुंच गेल छी पौआम गाम, जे मोहम्मदपुरसँ कनिके दूर पर छै। और बता दी कि मंगल दिन 5 गोटेके गिरफ्तारी होइ छनि और जकर एसपी एकटा प्रेस कॉन्फ्रेंस राखि कऽ जाहिमे 5टा मुख्य आरोपीके पुष्टि करै छथि, ताहिमे प्रवीण झा, भोला सिंह, चंदन झा, कमलेश कुमार और मुकेश साफीके नाम छनि। और हमसब एखन वएह पौआम गाममे भोला सिंहके घर पर छी। भोला सिंहके घर छियनि और एहिमे अन्दरके दृश्य सेहो हमसब देखायब, आगू जायब और देखायब जे की तरहसँ एतऽ सामानके तहस नहस कयल छै। और ई शायद हालाँकि देख कऽ ई बुझना जाइत अछि जे भऽ सकैए जे ई कुर्की जब्तीके कार्रवाईके तहते आधा कार्रवाई भेल छै या एहिमे जाँच टीम द्वारा भेल अछि। टीम द्वारा छापेमारीके दृश्य छी तऽ देखा दै छी। आओर ई बाहरमे एतऽ देख सकै छी अपने सब जे की तरहसँ एहि घरके पूरा सामानके दृश्य छै, जे हर सामानके चेकिंग भेल छै, पुलिस द्वारा छापेमारी कयल गेल छै। आओर एहि तरहक दृश्य जे छै से अपने सब देख सकै छी जे पूरा सामानके कोनो कोनो सामानके जे छै चेकिंगसँ छोड़ल नहि गेल छै। आओर ई दृश्यके देख कऽ ई बुझना जाइत अछि जे पुलिस लगातार हर घरके हर मुख्य हर आरोपीके घर पर छापेमारीमे जुटल छथि। ई एसपी के बयान छलनि हेँ जे 5टा मुख्य आरोपी के पकड़ेला के बाद, और एसपी इहो कहलथि हेँ 35टा नामजद आरोपी में सँ 16 गोटे के गिरफ्तारी भऽ चुकल छनि, लेकिन बचलाहा आरोपी सबके बख्शल नहि जेतनि और बेरे बेरी सबके घर पर छापेमारी हैत और किनको बख्शल नहि जेतनि। जिनका जे गिरफ्तारी जिनकर नहि भेलनि हेँ या जे सरेंडर नहि करथिन तिनकर घर पर कुर्की जब्तीके कार्रवाईके आवेदन जे छै ओ सब हाई न्यायालयमे दऽ चुकल छथि आओर कहने रहथि मंगल दिन जे जल्दसँ जल्द ओहो आवेदन स्वीकार कऽ लेल जायत आओर हुनको सबके कार्रवाई लेल जे छै से आज्ञा दऽ देल जायत। तऽ बता दी जे एतऽ हम देखायब अहाँ सबके जे एहि घर पर बाहरमे पुलिस द्वारा नोटिस चिपकायल गेलै कुर्की जब्तीके। हालाँकि भोला सिंहके गिरफ्तारी भऽ गेल छनि तऽ कुर्की जब्ती आब एहि घर पर नहि हैत, मुदा देख सकै छियै जे हुनकर गिरफ्तारीसँ पहिले एतऽ कुर्की जब्तीके नोटिस लगायल गेल छल। हमर सबके अयलाके बाद एतऽ S D M Benipatti S D M के नेतृत्वमे टीम एकटा छापेमारी केलक आओर एहिठमन एक गोटेके अपना सङ्गे ओ सब लऽ गेलथि, अपना हिरासतमे लऽ गेलथि। हालाँकि हमसब एस डी पी ओ सँ पूछऽके कोशिश केलियनि जे गिरफ्तारी किनकर छियनि, तऽ ओ किछु एखन जानकारी देबऽसँ मना केलथि आओर कहलथि ई जाँचके विषय छियै। ओहि आरोपीके जिनका गिरफ्तार कयल गेल हँ, हिरासतमे लेल गेलनि हँ, जिनका हिरासतमे लेल गेलनि हँ हुनकासँ गहन पूछताछके बाद मीडियाके ई बता देल जायत जे ककर गिरफ्तारी छै। तऽ अपने सब देख सकै छियै जे आरोपी सबके धरपकड़के जे कार्रवाई छै एस पी द्वारा जे कहल गेल छल जे ओ सब एहिमे लगातार एस I T के टीम अपन छापेमारीमे लागल रहत आओर एकरा जाबे तक सब आरोपी हिरासतमे नहि आबै छथि या हुनका सबके गिरफ्तारी नहि होइ छनि ताबे तक ओ सब चुप नहि भेटता बैसता। आओर पुलिसके एस पी द्वारा ई कहल गेल अइ जे पीड़ित परिवार संग हुनका सबके संवेदना छनि आओर पीड़ित परिवारके न्याय भेटत आओर जल्दसँ जल्द जे छै पूरा सब आरोपीके हिरासतमे लेल जायत। आई जी के मुताबिक एहि घटनाके मुख्य कारण ई जे घटना भेल छल तकर शुरुआत जे भोले सिंहसँ भेल छल आओर हुनका मुताबिक एहि बातके ओ पुष्टि केला है जे वर्चस्वके लड़ाइ छल आओर ई भोले सिंह एकर मुख्य जे छै कारण छलथि हँ। तऽ हमसब देख सकै छियै जे भोले सिंहके घर पर छी आओर एतऽसँ एखन तुरत एक गोटेके हिरासतमे लेल गेलनि हँ। घरके दृश्यो अहाँ सब देख सकै छियै जे की तरहसँ जे छै से तहस नहस कयल गेल छै। अभी पुलिस द्वारा भेलैए, कनि दिन पहिले भेलैए, 2-3 दिन पहिले भेलैए। या देख सकै छियै जे घरके एतऽ ई खड़की वगैरह सेहो उतारि कऽ तोड़ि कऽ फेक देल गेल छै। अहियो घरमे हम कनि कहबनि सहयोगीसँ जे कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि जे अहियो घरके सामान पूरा उलटफेर कऽ कऽ ई पुलिसके कार्रवाईमे चेकिंग भेल छै जे कोनो तरहक सामान कोनो तरहक एहन इलीगल कोनो चीज नहि रहए या किछुके छापेमारी पुलिसके एस I T team जे छनि से लगातार हर आरोपीके घर पर छापेमारी कऽ रहल छथि आओर ओतऽसँ जे छै से आरोपी सबके या आरोपी सबसँ जुड़ल कोनो तरहक सामान जे छै से जब्त कऽ रहल छथि। तऽ अहिना एहि केससँ जुड़ल हर छोट पैघ अपडेट लए बनल रहू मिथिला मिरर संग। आओर अगर हमर सबके चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली आओर फेसबुक पर देखै छी तऽ पेजके बेसीसँ बेसी फॉलो करी आओर लाइक करी। सहयोगी राजीव चौधरी आओर सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, बेनीपट्टी, मधुबनी।